बकरी के एकोटा पत्तो नहीं धऽ देने है अगाड़ी में अपना मर्दबा खा लेलकी होइत आ टेर के चलि गेली आगे हमर सुगनी आ जे खाहू ला देलकी के तब सुखा के भऽ गेलै कटकी आ मर्दबा खा खा के मोटा के भैंस भऽ गेलै खाय ला नहीं देलको रुक तोरा हम स्पेशल चाउर बड़ा पूरिये खियबो आबै छी हम घर में से कोने गेलै जबरू वाले आइए कथी करै छी बकरी में ये कथी करै छियै बकरी लऽ जाइ छली चाउर के पूरी लाबे ला ये हमर कपड़ा खिंचा ले हां जनकपुर से जाय के छलै से ससुरार जाय के हाँ हाँ के चटला टक मटक पेर के जबे ना त खींच देब हम अपने खींचुआ हमरा बुते नहीं हो आहे रे बा तो हम को गंदे कपड़ा पहन के जाबै हम गंदा कपड़ा ई कतनी मनी त धोती हेबे करी है आ गमछो सफे है कुर्तो सफे है त पेर के जतै अपने लटक पटक आ हम मतलब हम गंदा पहनू त हम त जाइ छी कनी बाजार त ताहि दुआरे छै ते मेकअप कऽ के सजि धजि कऽ हाँ, तऽ अहाँके तऽ उहे रहैया खाली एगो बाजारे रहैया कि एगो भाई बकरी रहैया बे आ बकरी नहीं रहतै हाय रहै बकरी तऽ बकरी रहतै कथी दहेजवा पर बकरी मिल गेल हबे तऽ ओहिमे कुदकित रहै छी हे ये ओहन बात नहीं कहू हमरा दूगो बात कहब तऽ कहि दू लेकिन दहेजुआ बकरी के हमर कुछो जे कहब तऽ कहि दै छियै कहबे करब कि जेहन अहाँके दहेजवा बकरी हबे तेहन अहाँ छी न ओकरा होइ है आ न एकरा होइ है हम तऽ हम अब तऽ ये पागल सुने भऽ के गेल चली छी मत चरुआ बाकी हम जानी छली मर्दबा हमरा ई चीज के उलान देते अब जे है सब कहबे करब ने हम हमरा कपड़ा नहीं खरीद यहाँ हम गंदे पहन के जाओ कहू तऽ आइए तब बुझे छे ने बकरी के भाई नहीं हमरा भाई ते में हमर कोन गलती हमरे मात्र गलती अहाँ के गलती नहीं है तऽ हाय रे हाय हमर गलती ई हमर गलती जाउ हम ओतरे का सब्जी बजै छी हाँ नहीं बाजू ना तऽ हमरा कोन पड़ल है जे काज टोक लागी हमसे एगो अहाँ छी एगो ई है दुनू तऽ एके रंग के छी नहि एकरा होइ छै नहि एकरा होइ छै मन तऽ करे गर्दन धरि के मारि दै छै एकरा हम कथी हो करै छै हैं कथी करै छै गर्दन दबा दी गर्दन दबा दी गर्दन दबा दी हैं दबा दी गर्दन जब ये एकरा मरुआ। जब ये एकरा हम देखै छियै मगर गर्दन दबा के मारि दै छियै हम एकरा हम गर्दन दबा के मार दे मारू पता नहीं ये सब तीन मार ना हम कुछ कहै छै तोरा मारा अभी छै ओकरा मारा नहीं अभी हो हाँ हमरा मारे के हाथ फोड़ आँख रोडबे आँखें फोड़ देबो आँख रोडी हब जा सब दिन ओकरा जोरे नहीं सर आ हमरा जोरे ढाई है खेलेला देखी तो मन पर ना भाषा चेंज कर दै छु तोर पूरी खो आ बच्चा धिया पुता नहीं जन्मो बे। नहीं देबौ ई हट जोनी मा खाइ लागी सबसे अगाडि आ धिया पुता जन्म एको टका अगाडि नहीं नहीं तोरा होय नहीं हमरा होय बा जोनी मा ले ला नहीं देब देबे न करबो छोटनी दे ना ला रे ला ला कर तोरा बुझाइ हो दऽ देबो ला खाइ न देबो ला खाइ न देबो ये सब दिन खाली खाइ न ते गाड़ी आगे माँ गे माँ गदिया के दैया गे मचोरनिया बाउ बाउ हम तू आइ तू पहिने सब दिन तू हमरा द्वारा आइया तोरा ला खाइ न देबो ला ला ता खाइ न देबो ला ला न ला न भागबे कता हैं भागबे कता बैठी सौतीन भागै छै माय के माय या हमेशा तोरा खातिर हम गार सुनै छी मर्दबा से बाओ बाओ ई तऽ काल भऽ गेला हमरा बुझाइया ई हमरा जोरे आई कोनो जीत लगैने कि जब तक तू नहीं धियापुता जन्मेबे तब तक हमहूँ नहीं जन्माबो के बजनिया गे तू केहन छे हे भगवान एहि बकरी से तऽ तंग आ गेल छी हम कथी करू सब दिन देखाब आब तऽ तोरा हम बेचने बिना नहि छोड़बौ पक्का तोरा हम बेच देबौ तू देखी तू आब हाँ। थम सुतिन तोरा हम बेचबौ आ बकरीद में जे तोरा मुस्लिम सबके जे पबनी होई ना सौ दिन तब तोरा काटि काटि के खतू थम तू बेच देबौ तोरा। भन्नु हली मछली ना कहै छली के ये जनकपुर वाली बकरी बेचू के सौतीन तेते माया करै छौ तऽ बेचबो नहि करै छियौ 5000 रुपया दैत रहे तोरा नहि बेचलियौ लेकिन 5000 नहि तोरा तऽ हमरा 5 लाख में बेचबू तू देखी आ जनकपुर वाली के कमाल देखियो तोरा हम नहि बेचलियौ आइ आइ हमरो नाम नहि जनकपुर वाली आइ जाइ छियौ के तोरा हम बढ़िएँ से अथी करबू मोबाइल लऽ कऽ आबऽ दे पहिने तोरा सेटलमेंट करबै छी सो तऽ हमरा पर गुमरी छै कथी गुमरी छै कथी तोरा हम बेच कर रहबू तू देख ने बकरी खांसी बिक्री है बकरी खांसी बकरी खांसी बिक्री है बकरी खांसी हाँ? कोई न बजै छै बकरी खांसी बिक्री है बकरी खांसी खांसी बिक्री है बकरी खांसी पाहो बुझाइ बकरी बेच किन वाला आबे तोरा आ तोरा तऽ पक्का बिदागरी करबै लगन में ऐसे पहिने ई बकरी के नियरी देखते तो बुझ जती बकरी सोना के नहीं दही हमरा। अबै अबै ताबे से हाली हाली बहायल दै छी तब हे नेरी कर दै छी एहन अबै बकरी खांसी बिक्री है बकरी खांसी बकरी खांसी बिक्री है बकरी खांसी हेलो हाँ हम जनकपुर वाली बजै छी ये ये हमर बकरी हम अपन बकरी नहीं बेचबे केहन बात करै छियै ये ये दैया ये हमर बकरी तऽ साक्षात लक्ष्मीनिया है ये हाँ ये ओही से देखै छियै दुइये महीना में कोठा वाला घर बना लेलियै कान में नाक में एनी टाइम रहै छै सोने के लगे नहीं ये हाँ ये हमर बकरी तऽ सोना के अंडा दे धिया पुता नहीं दे है बा तऽ मुर्गा मुर्गी अंडा दै है मुदा हमर स्पेशल बकरी है बकरी अंडा दै है ये वो सोना के जा ये बड़ी जोर से बजा गेली कोई सुन लेती तो हमर बकरी के अपहरण कर लेती ये हाँ विश्वास नहीं होइया विश्वास नहीं होइया तऽ अहाँ एना करू आधा घंटा में हमर बकरी सोना के अंडा देने रहती हेतै अहाँ आयब हम देखा देब हेतै लिअ हम ताबे हे अखने कनी काल पहिले सोना के अंडा देलकै यऽ तऽ हमहूँ जाइ छी कनी घरमे धरावला तऽ केकरो मालूम चलि जेतै ने तऽ हमर बकरीके तऽ किडनैप कऽ लेतै आ ओहो सब धनिक भऽ जेतै ये हाँ हाँ हेतै हेतै ला एकरा तऽ पक्का मुर्गा हानबै हम सोना के अंडा अरे बाप रे जीवन में तो कहियो नहीं बात हम सुन ले चलिए बकरी तो ये सोना के अंडा तब तो ई बकरी कोनो हालत में किन के है जे कुछ भी बीत जाए ई बकरी किन के है एकरा से पहिने ओहिके छिड़िया दै छियै तब ने कथी सोना के अंडा दै है एनिया बैठै सोना के अंडा अच्छा आइ देखी बकरी केना हमरा घरे जाइ छै हमरा घरे केना जाइ छै से आइ देखैत रही सोना के अंडा हम लेबै आ तू नहि हम गे सौतीन गे तोरा दूरे पर छलू अंडा दिए के गे माय गे माय ये लोग सब देख लेते त दिन दिखाए ये सोना के अंडा तोरा बाहर में केला दे देली ह, घर में देती ना। लोग सब देख लेता है तो बुझ जाती बकरी सोना के अंडा देही, तो हमर घर द्वार सब लीलाम है, बकरियों के किडनैप कर लेती। तो हॉली से हाली हाली हम अपने गे सौतीन कि तोरा घर में अंडा नहीं दिया अभी हो। गदैया गदैया ये लोग सब बुझ जतै ई बकरी सोना के अंडा दै है, तीनों देखा रही बकरी के लऽ जतै कोई कीन क। बाप रे बाप। बकरी खांसी बिक्री है, बकरी खांसी बिक्री है। बकरी खांसी ले आयल छियै से? ई बकरी बेचबै? नहीं बेचबै हम बकरी। ए बूढ़ बकरी भ गेल है, केना नहीं बेचबै? बेच ले तऽ निमने रहतै, कोनो दिक्कत भऽ जा ठार के समय में जेहे पैसा निकल जात निमने रहतै नहीं। हमर बकरी लक्ष्मीनिया है, लक्ष्मीनिया। हम अपन बकरी के नहीं छी बेचऽ वाला हम। कते ढौआ लेबै से कहू पहिले। ढौआ के बात छोड़ दियौ, हमर बकरी एहन है कि एक दिन में लाखों लाख रुपया के संपत्ति दै है। बकरी? हाँ। ई बकरी लाख रुपया के संपत्ति दै है? हाँ ये। आइ कान तऽ ओहन नहीं बुझाइया। देखै छियै कते डिसिप्लिन हमरा बकरी में। सुनो ना। हाँ। बेच लू बकरी, बुझली कि नहीं? कते लाख रुपया देबै? बकरी के दाम होइ छै लाख। केना बुझाइया, स्पेशल बकरी है हमर। कैला? है ये बात स्पेशल। अच्छा छोड़ू बात सब जे स्पेशल होइ, लिअ हम ई बकरी के जे छै ओना तऽ 3000 के बकरी हम एकरा 10,000 देली, लू। है जाऊ अनी। हैं? 5 लाख रुपया गिने के है तऽ गिन के जाओ, ना तऽ छोड़ दियौ। 5 लाख रुपया बकरी के दाम? बात तो कुछ और है, करू तो करू की नहीं लै छी तऽ हम गरीब भऽ जाइ छी। हमहूँ चाहै छी जे कोठा बनाबी। सुनू ना, 20,000 भेल, हटाओ। ना ना, 5 लाख से 1 रुपया कम ना। 5 लाख रुपया बकरी के दाम? ए नहीं छुए, केना बात करब छी, छुआ जाइ छै बुद्धि नहीं अहाँके? हैं? बकरी छू देलकै तऽ कथी भऽ गेलै? हमर बकरी स्पेशल चीज दै है, ताहि दुआरे नहीं छू। कहू ना कथी दे, कनी बात तऽ बुझतियै हम। चट मंगनी पट पिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट पिया।